जे कहियो जानू, अहाँ जेना घूमै छी तऽ हमर दिल खुश भऽ जाइया। दिल खुश आय तऽ हमर दिल बहुते खुश आय। नया नया कपड़ा अहाँके कीन देली तऽ एक नंबर हीरो लगै छी। ए जूता। हाँ, आते दिन से बसनर जिका रहै छली आय, लेकिन लगै छी हमर बॉयफ्रेंड। ओहि दुआरे हम चाहले कि कॉम्प्रोमाइज नहीं। हाँ। आप कॉम्प्रोमाइज नहीं, सीधे आप नया नया सूट बूट ई सब सब होय पड़ले कि। हाँ, सब चीज निमन निमन। चल। के लवली? हो मारनी। के छै को? गे ई। हाँ? तू कहै छली ना हमरा ओहि दिना कि लवली तो अपन बॉयफ्रेंड के देखा दिए, ई हमर बॉयफ्रेंड हो, देख ले। तोहर बॉयफ्रेंड यहाँ छै हो गे? हाँ, इहे है। निमन हो ना, निमन लगले ना तोरा? ए कनी बढ़िया से देखब, ठीक ठाक छी तऽ कहब। तोहरो वाला बड़ फनी छौ। फनी है नहीं कि एकरा हम बनेने चौथे ए, स्टाइलिश जाओ ना। लमका जूता। सब हमरे है, सब हमरे देल। लमका जैकेट। तू किन देने छी? हाँ, काल्हि किन देली तऽ आइ जाइ छी घूमऽ हम सब तऽ तू भेट गेलही। हे, हमर गर्लफ्रेंड बड़ धनी का है। ओ तऽ हमरा पता छै। तोरा बुझल नहीं है, हमरे गांव के है ना, तो दुआरे। ए, ठीक लगी जानू? बड़ बढ़िया लगे। ले मरनी तू जो, हम सब जाइ छी के? चल, हे ते, ई के है ना? हमरा घर लगा है, चलो। जा हाँ, मरनी। घर लगा है। हाँ, चल। हे ते बाय। चल। अकेले तो हम करते करते ए। मर जाइ छी। ए मरनी का है? हम की जाने गेली मरनी कतऽ गेल मरे से। तोरे बा तू कतऽ चल गेली घर छोड़ के? कतऽ गेल हो? टूर मारे गेल हो। तू भोरे भोरे स्नो पाउडर का के कथी रहे कर दे, टूर मारे गेल है। तो कथी भूत बताल बन जा? भूत। वाह यार, हे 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 हे। एमर सुन त के कतऽ गेल चली गे? साथी के घर गेल। साथी घरे, साथी घरे तोरा कथी पेड़ा हवे ते बड़का बड़का एना खिबित रहलू मुंह में हुल हुल के। छोड़ न दियो हम ओकरा। करा रे छठ बेर ओकर पेट। अब साथिया घर गेल छल त जाय न दियो। तू चुप। छोड़ दे छी कहाँ दुनू, तू त मन चढ़ा देल छी ओकरा। ए बाप रे बाप, मन चढ़ा देने छी हम ही। खाना खाइले है के? नहीं खेने छी। सट जो औरो औरो सट जो। खाना खाती किनका निक से से ना खाना खेबे त ना तू के टाइम पर। भूख नहीं छे, बाद में खा लेबै। भूख कते गेलो तोहर? हैं, भूख गेलो भूत लाबे। ये मरा वहाँ आइए त अहाँ राइतो में नहीं खैलिए आ अखनो अखन तक ई राइतो में निकल गई। भेल नहीं होते वो किया नहीं। एकरा खाइब कारी लके तोरा खियाबो हम। दे दे कनका। जाओ जैसे अहाँ जाओ, हम समझाबै छियै। केना नहीं खाइ छियै? राइतो नहीं खाइली, अखनो नहीं खैने छी, तऽ मन में कथी है? कुछ है? जब नहीं कुछ होइया तऽ अन्न पानि केला बारने छियै? कथू भेल तऽ कहू ने हमरा खोलि कऽ। कहलियै ना भौजी, हमरा कथियो नहीं भेल छै, भूख लागतै तऽ हम खा लेबै ना। गे माय गे माय, ये कराई देखै छी रंगे रूप चेंज। दूर कथू हो, ई भाई बहन के नखरा ना देख देख अब हमहूँ पगला गेली। हम अपन काम कर छी, ओहिसँ ज्यादा हम कुछो नहीं बुझै छी। बा एकर फोटो ताकेला हमरा भरि रात लागलै, तब हम एकर फोटो ताक के छोड़लियै। साँचोमे ई कतना नीक छै आ हम शादी करब तऽ एकरे जरे करब, कैला कि हमर मनमे बसने छै। कतना सुन्दर छै हमर आरो एकर जोड़ी, कतना मिलतै लवली से बेसी। मरनी कथी करै छै तू गे? कथियो नहीं भैया। नहीं नहीं, कुछो न कुछो तो जरूर मोबाइल में तू करै छै। कहलिए ना भैया, कथियो नहीं करै छलिए। गे झूठ नहीं बोल, अभी हम देखलू तू फोन में केकरो जोरे बात रहली करी। देख मरनी, जे हो से हमरा कह, तू कह कथी रहले करी, केकरा जोरे बतियाइत रहले। कहलिए ना भैया, ककरो जोरे नहीं बतियाइ छलिए। गे मरनी, हम तोहर भैया छियौ, छियौ ना, हमरा से कुछो न छुपो, तोरा जे हो मन में से कहबो। भैया, हमरा एगो लड़का पसंद छले, ओकरे फोटो देखै छलिए। लड़का? आई गे तू लड़का के फोटो देखैत रहली है? त ई कह के है उ लड़का, कत के है, केहन है, खानदान के बारे में कह ओकरा। आ उ लड़का के बारे में त हमरा कथियो था नहीं छो, लेकिन ई पता छै कि लवली के बॉयफ्रेंड छियै। गे त तू पागल छे, तोरा ओहि लड़का के बारे में कुछो न था हौ, आ तू कहै छी कि ओहि लवली के बॉयफ्रेंड है, त उ त ओकरा में एंगेज त तू ओकरा जोरे केना बियाह करबे? लेकिन हम ओकरा पसंद करै छियै ना भैया। लेकिन उ त दोसर कोई के पसंद करी ना। त हम करै छियै ना। त तोरा पागल हो, तोहर बात हम बुझ गेलियो। सुन, अब तोहर मन के बात हम बुझ गेलियो, अब तोरा शादी विवाह के बात मन करे छु करे के त ठीक ही, हम दोसर तेसर जगह देखे छी, दू चार आदमी के कहै छी, हम नीक लड़का खोज के घर बर खोज के तोरा कह देबो। नहीं भैया, हम ओकरे जरे करबो। अब त उ ऑलरेडी दोसर कोई में के कहै छी कि ओकरा लवली जे हौ, लवली ओकरा जोरे चक्कर है, तू तू ओकरा जोरे केना बियाह करबी? देख बुआ, हम दोसर नीक घर बर खोज के तोरा कह देबू ले। हम बुझ गेली तोहर मन के नहीं बात। भैया, हम शादी करब तो ओकरे जरे करब। बाबा ओकरा में कथी है? तखनती से दुलार से कह दे सिक्का बचा रही है। जे जे तू कबे से करब गे हम आय तोरे बात बचरू हम जे हम कछु से कर नटंकी कहने है बर ओकरे से करब ओकरे से करब उ दोसर को से कर जे तू ओकरा जरे कर तू जरे करबे। हम देखे छी दू चार आदमी के कहै छियै जब बियाह करे के बारे तो हम करा देबू बियाह। नटंकी कहने है। तू जे करबे हम तो करबे नहीं करबो, हम करबो शादी तो वएह छोड़ा जरे करबो। सर कते लेट लगा देलकै, कहलकै गे आइ आईफोन कीन देबै। आईफोन ते में घड़ी, आईफोन घड़ी जे रहती हमरा लग तो सही बात है कि सब कोई वैल्यू करते, कहते हाँ कते बढ़िया छाड़ा के स्टाइल है। कथी करै छी? हैं? के छी अहाँ? नहीं चिन्हली हमरा? नहीं चिन्हली हम। के? ओहि दिन ना मिलल छली से हम मरनी। मरनी कोन दिन मिलल छली? लवली के साथी। ओहो ओहि दिन अहाँ मिलल रही जिस दिन हम नया नया कपड़ा किन के आयल रहलियै। हाँ। जूता नाम के रही तैया। हाँ। हाँ हाँ चिन्हली चिन्हली। कथी करै छी एतऽ? ए ओकरे वेटिंग में छी, लवली के वेटिंग में। उ कहलकै आइ घरे किन देबै। सुनू, लवली के वेटिंग करे नहीं पड़ते, हमर वेटिंग करू। हैं? अहाँ के वेटिंग हम केला करू? उ हमर जान परान है तऽ हम ओकरा वेटिंग करब ना। आइ के बाद हम छियै ना अहाँ के जान परान। हे अहाँ कथी सब बजै छियै? हाँ तऽ हम ठीके बाजै छियै। उ लवली में कथी छै से हमर में नहीं छियै। हैं? हम कथी चीज के कमी छियै कि हमर में? हम सुंदर नहीं छियै? अहाँ कहू तो। नहीं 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 बड़ सुंदर छी अहाँ। अहाँ कहो कथी चाहै छी? अहाँ हमरा अपन गर्लफ्रेंड बना लू, हम अहाँ के बॉयफ्रेंड। हमरा गर्लफ्रेंड चित्ते तऽ ओकरा हम केना छोड़ि दियै? हम कहै छी लवली के अहाँ छोड़ दू, अहाँ हमर बॉयफ्रेंड बनू, हम अहाँ के गर्लफ्रेंड। कैला कि हम अहाँ से प्रेम करै छियै, अहाँ हमर जरे प्रेम करलू। इहो ना बात सहिए कहि रहल है। लवली में आब कथी रहिए गेलै? ओकरा साथ तऽ घूमि फिर कऽ तऽ पूरा टाइम वेस्ट कऽ देली। लेकिन हमरा लाइक इहे है, ओकरा से जहाँ तक तेजे है ई। कथी सोचे लागली? नहीं नहीं ये सोच लिया जब अहाँ हमरा से प्रेम करब ना तो अहूँ के हम प्रेम करब। तो हमरा जरे एगो वादा करू ना। वादा? कथी के? आइ काल में अहाँ हमरा जरे शादी कर लेबे। कैला टेंशन ले छी, अब अहाँ के ई हाथ ना हम कहियो नहीं छोड़ब, 7 जन्म तक ली नहीं छोड़ब। अहाँ आइ काल के बात केला करै छी? आइ अहाँ करबै, आइ के आइ शादी करबै? हेतै। आइ? चलू। चलू, घर जाके कोनो कामे नहीं, ओही दने रास्ता पकड़ू। आबा होशियार चंद भाई। हाँ। बैठा। आ तू जे कहैत रहलो ना एक बेर तू हमरा बहन के देख लो हो, एके बेर में लड़की पसंद भा। आ ठीके है, देखावा न पहले। अरे देखाइबे करबे कि ले लियो है तोरा कैला। हाँ, हाँ, आय, हाँ। ए कत गेली? तब न हम लड़को पर बात ए! विचार करबे केहन ए, लड़का बड़ा। खोजल जाए न खोजल जाए। हाँ, हाँ, ये मरा, ये मरा, ये मरा। कथी कहै छियै? अथी, बौआ के तैयारी के गेलै त देखती होशियार चंद भाई लड़की के। बचबो नहीं करबे। ए कत यहाँ अथी भ गेली, लाउ ना। देखती त ओकरो दोसर जगह जाके बड़ी नीक घर बर है। अहाँ देखी ना, देख, लड़की के लाउ ना, बुआ के लेने आओ ना तैयारी करके। ये कथी? कनी एम्हर आउ ना। कथी? कथी भेल? लड़का देखबऽ लागी आदमी दूरा पर बजा लै छियै, आ लड़की घर में हबे नहीं करे। बाप। कतऽ गेली? कतऽ गेली ओ? कि जाने गेली कतऽ गेल, भागि गेल कि कथी? जकरा जरा कहै छलै बियाह करब ओकरे जोरे हमरा बुझाइ भागि गेल। कहियो दैहो ना कटि जेतै, हम दूरा पर लऽ आयल छी होशियार चंद के, कथी कहतै? छोड़ी ना ऐसे। नहीं, हम चारू बगल खोजि लेली, पूरा टोला में हम खोजि लेली, लेकिन कतौ नहीं देखै छियै मरनी के। की जवाब दीबे हम? कथी कथी कि केहन बेचता है आदमी से अपना बहिन के देखाबे के ललके बहिन भागि गेली दोसर कोई जोरे। सुन, कोनो बहाना लगा आ ओहि व्यक्ति के जैसे आउट करबा। रुक रुक। नहीं नहीं कुछ कर ले होशियार चंद भाई। कथी कहलियो हा? सेकंड का देर ताले चाय जल पान ताल पान करा, ताले उ चलि लते लड़की कतौ गेलै या? ए, ए, ठीक है ना कोनो बात। कतौ गेली त चलि। होते होते हम रुकब। कतौ गेलौ तोहर बहिन? बुआ गे कतौ गेल? तू के छे? हम के छी? तू मरनी के भैया छह नै? हाँ। बहिन भागल छौरा के लक, आ त झूठ बाजै छह। आय, आ उ हमरे बॉयफ्रेंड के लक। आय। तोरा बहिन के तो जूता से मारबो हम, भेटतो हमरा त। ए त तोरे बॉयफ्रेंड के लग भाग गेलो एकर बहिन? हाँ, हमरे बॉयफ्रेंड के लक। आ जाय छियै एकरा बहिन के नाम पर मुद्दा दिया, हमरा बॉयफ्रेंड के लक जे उड़रा लगा ने बहिन, पूरा हम ठिकाना लगैबो। हाय जब कहाँ मुद्दा देबे जाय छै? आय तोरा बाप मतारी हे संस्कार देने हो? पढ़े लिखे के उमेर में ई जे बॉयफ्रेंड जे रखे छै, हे कथी बुझने छी तू एकरा? हैं, नौटंकी बुझने छी? दालि भात के कौरे गुप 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 खा लेली, भऽ गेलै। पढ़बे लिखबे से होए ने आ बॉयफ्रेंड रखैया एतबे टा उमेर में। देखो देखो एकर सबके करदानी। हौ, तू ओते नहीं बोला, बुझला कि ने? ओकरा पर हम कनी खर्च नहीं केने छी। कपड़ा लत्ता, खानाइ पिनाइ, घुमनाइ फिरनाइ सब चीज हमरा ढवा के करे छले, त केना छोड़ देबै? हाँ, चुप। ये कोन गतर में लाज लग जो के? आय, कोन गतर में लाज लगी जाओ? केते उम्र भेलु तोर के? हां, त तोरा बहन के लाज। चुतिया बोल तोरा हम। हमरा घरे तू आइबे वाला के के? तोरा बाप के लगा लू छोरा। बाप के नहीं लगा ले ना तो तोरा सबके तो हम थाने में देखाइब, थाने में आ। भागले की ना जुतिया आइब हम। देखे तो, देखो तो होशियार चंद भाई बेइज्जती बेइज्जती करके चल गेलू तो लड़की। कते उमरे होते एकरा सब था, के, था, ना? एकरे कारण से, एकरे कारण से हमर बहिन जाचे गलत रास्ता पकड़ लेलका आ तब हमरा बेइज्जती बात करके गेल उल्टा थाना में रिपोर्ट लिखावा। ना सुना सुना सुना, हल्ला गुल्ला नहीं करा, बुझल? एते जोर से बजबे तो पड़ोसिया उड़ोसिया सुन तो बेइज्जती हाँ, नाक ते कटा देलक हमरा। अब करबा की त खोजबीन के त लाबऽ पड़तो। खोजबीन के त लाबै आ यदि हमरा में जब पर रिपोर्ट कर दी ना तो एकरो जाय से छोड़बी नहीं छोड़ी के हम। तू हम जीवन बर्बाद कर देबी हम। हां, ला अभी हम जाय छियो। जा जा जा, की कहियो हम त नाक गई निकल। कतौ घर निकलो? घर में जो तोरे कारण से तू ध्यान जे देने जाय उ छोरी ने अथी होते। ना ना, हम ही करे जे यमर नहीं भाग जाओ। भागा की हम सर, हम केकरा ल जाइए खोजे, केकरा हम पता लगैए नहीं, कौन कर कुटुम्ब ल जाओ, कत्ता भागल होती, केना होती, ढेवा तेवा है कि नहीं। सर हमरा तो कुछ न समझ।